13 जुलाइके विधानसभाके गांधी मैदानसँ मार्च छलै बीजेपीके द्वारा, जे पहिले ही अनाउंसमेंट कऽ लेल गेल। ओहि दिन बहुत सारा पुलिसके द्वारा लाठी चार्ज कयल गेल। आ अखन हमरा संग मधुबनी सांसद अशोक यादव जी छथि, हिनका सबसँ ही जानब। हालांकि हिनका सबके बहुत आरोप छनि जे प्री प्लान पहिनेसँ ओतऽ पुलिसके द्वारा, बिहार सरकारके द्वारा बना लेल गेल छल। आ अखन बात करब हिनकासँ। सर, जखन सरकार किनको रहै छनि विपक्षके जे छै से धरना आंदोलन, ई आ कैसे होइ छै, अपना लोकतांत्रिकमे कर्तव्य छै, विपक्ष नहि करतै तऽ फेर आगाँ नहि बढ़तै। ओहि दिन जे 13 जुलाइके जे मार्च छलैए, तऽ बहुत सारा आरोप लागै छै जे पुलिस एहिना नहि लाठी चार्ज केलकै, किछु मिर्चीके पाउडर एम्हरसँ यूज कयल गेलै। की रहै ओहि दिन सहीमे? अहूँ सब देखने होबै, अहीं सबके इलेक्ट्रॉनिक मीडिया के माध्यम से पूरा देश के जनता देखल कि शांतिपूर्व मार्च पर शांतिपूर्वक सब भारतीय जनता पार्टी के हमर नेतागण और कार्यकर्तागण, सांसद, विधायक, हम सब जाइत रही और कोनो आंदोलन भेल या कोनो मार्च भेल, ओकर सरकार के पूर्व से सूचना रहै छै और पार्टी के द्वारा पूर्व से सूचना देल गेल रहे, रूट तय रहे और लाठी चार्ज करे से पहले पुलिस के द्वारा एक निर्धारित स्थान पर ओहिठाम माइक से अनाउंस कयल जाइ छै कि आप लोग यहीं तक रहिए, आगे मत बढ़िए। कोई अनाउंसमेंट नहीं, कोई घोषणा नहीं, बगैर चेतावनी के भारतीय जनता पार्टी के नेता और कार्यकर्ता पर बर्बरता पूर्वक लाठी चलाए। या अहूँ सब देखने हो, ओहि लाठी चार्ज में हमर सबके प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरी जी, उनको लगना और हमर सबके विपक्ष के नेता विजय सिन्हा जी, उनको लाठी लगना और कई सांसद और विधायक लाठी लागल, घायल भी भेल और बहुत कार्यकर्ता के तहाँ सब देखने होबे कि कपार फूटि कऽ सैकड़ों कार्यकर्ता के कपार और पुलिस के हद तक ई भऽ गेल कि महिलो के नहि छोड़ल, महिलो पुलिस के अभाव रहल। जेना अहाँ सब देखने होबै, दरभंगे के मीना झा जी, लाठी से प्रहार भेल, हुनकर कपार फूटल है। जहाँ तक हमरा जानकारी है, हुनका सर में 10टा टाका लगल, हुनका खून के आवश्यकता पड़ि गेल। अब ई सरकार में महिला तक के नहीं छोड़ल गेल। भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता के द्वारा अहाँ सब कतौ देखा दू कि हम सब या भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता कतौ उडनता केने हो। स्कूल बस लगा देलकै सामने, किया लगलै स्कूल बस? क्योंकि आंदोलन के बदनाम करे ला सरकार चाहे छला कि आक्रोश होकर ओहि स्कूल के बस के शीशा फोड़ि दी या ओहिमे बच्चा सब रहे, ओकरा कुछ ओकरा साथ बदतमीजी हो, ताकि आंदोलन के हमसब बदनाम करी। भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता सब दिन से अनुशासित रहल और अनुशासन में हमसब ओहि दिन प्रदर्शन करैत रही। लेकिन एना लागल कि जेना ई सब पूर्व से नियोजित सरकार विचार के रखने रहे कि एकर सबके आयत नेता के, सांसद के, विधायक के, कार्यकर्ता के ओकरा लाठी से चूर दिए के। एना लागल कि जेना आतंकवादी के मारि रहल लाठी से। हमरा तो शंका है कि नीतीश कुमार पर शायद पुलिस के वो आदेश देने रहथिन कि जितने भारतीय जनता पार्टी के नेता है, उनमें से कुछ नेता के हत्या करे के प्रयास कर। और वही कार्यक्रम में बताओ, हमर सबके जहानाबाद के महामंत्री श्री विजय सिंह ओहिमे आयल, आंदोलन में आयल रहे, हुनका पर लाठी प्रहार भेल, मृत्यु भऽ गेल। अब एहन बेदर्दी सरकार है तो हुनका मृत्यु पर हुनका संवेदना व्यक्त करे के चाही और ओहि पर भी सरकार राजनीति कर रहल, तरह तरह के बात कर द्वारा कहल जा रहल छै जे पहिले ओ मूर्छित भऽ कऽ डाक बंगला के तरफ जाइ छलखिन हैं, जे मूर्छित भऽ कऽ गिर पड़लखिन आ पुलिस के लाठीचार्ज से नहि मरल, नहि हुनका। केना मूर्छित भऽ जेतै? लाठी चार्ज से लाठी लगे के कारण ओ मूर्छित भेला आ तब जाके अहाँ सब तऽ देखने होबै रिक्शा पर हुनका जे लऽ जा रहल छै हॉस्पिटल, पुलिस के लाठी चार्ज भेल। अब बताउ, प्रशासन जे छै, अब ओ विजय सिंह गेला हॉस्पिटल, बगैर पोस्टमार्टम के, बगैर कोई इंक्वायरी केला, बगैर तहकीकात केला, एहि सरकार आ पुलिस कहे लगलै कि नहि, दोसर कारण से मरला, दोसर कारण से मरला। अब बुझि लो कते संवेदनहीन सरकार है बिहार। कोई बिहार सरकार के माफी मांगे के चाही, दुख व्यक्त करे के चाही, कोई परिवार के मुआवजा के घोषणा करे के चाही, लेकिन ई सरकार किछु नहि। एहि सरकार के जे विरोध में चाही, जे जनमानस के जे मांग छै। एहिसँ पहिले हमसभ छी भारतीय जनता पार्टीके कार्यकर्ता, एहिसँ पहिले हम बताउ शिक्षक पर किया लाठी चार्ज भेलै, बेरहमी से लाठी चार्ज भेल, युवा पर किया लाठी चार्ज भेलै, ओकरो पर लाठी चार्ज भेल। एहि सरकारमे जे जे अपन मांग लऽ कऽ, जनहितके मांग लऽ कऽ सरकारके विरोधमे धरना या प्रदर्शन करैए, ओहि एहि सरकारमे ओकरा पर लाठी आओर गोली से सरकार बात करैए। और भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता भी ओहि दिन लागल कि जेना बिहार में कोई लोकतंत्र न, कहीं कोई शासन व्यवस्था नहीं है, जैसे लगा कि वो जेना लागल कोई दिन कि तो ओकरा जंगल राज, कोई देखे वाला केकरो नहीं। लाठी चार्ज भऽ रहल, लाठी चार्ज है तो ओहिठाम सरकार के एम्बुलेंस के व्यवस्था करे के चाही, मेडिकल कैंप के व्यवस्था करे के चाही ओकरा इलाज के वास्ते, कहीं कुछ नहीं। बहुत आदमी तेहनो भेल कि लाठी लगल आ हॉस्पिटल जाइत रहे, ओहूठाम ओकरा फेर मारल गेल कार्यकर्ता के, ओहूठाम पीटल गेल, ओकरो कम से कम मानवता के आधार पर छोड़ देते कि जाओ हॉस्पिटल इलाज करला जा रहा है, ओकरो नहीं छोड़ल। ओहि दिन धरना कोन कोन मांग लऽ कऽ धरना जे मार्च दियाल गेल रहे, ओ मार्च कोन कोन मांग लऽ कऽ? देखियौ, तो बिहार के बहुत सारा मांग, जेना हमसब कहैत रही कि जे शिक्षक के राज्य ओकरा राज्यकर्मी के दर्जा देल जाए, जे वित्त रहित जे बिहार में शिक्षा चलि रहल ओहि शिक्षक के भी ओकरा सम्मान भेटे, ओकरा भी कुछ न कुछ सरकार कहीं ना कहीं ओकरा एडजस्ट करे। अहाँके बिहार में भ्रष्टाचार के मामला एते ऊपर तक चलि गेलै कि 1700 करोड़ के पुल गिर गेल, आइ तक दोषी के सजा नहि भेलै, ओकर जांच तक नहि भेल। एहि सरकार में जे डोमिसाइल नीति लागू कयल गेल, अब एहि सरकार के कहना छै कि बिहार में गणित के शिक्षक, विज्ञान के शिक्षक, अंग्रेजी के शिक्षक एहि राज्य में न। तऽ नीतीश बाबू के बतबे के चाही ना कि 18 साल से अहाँ मुख्यमंत्री छी और शिक्षा विभाग अहीं के पास रहल, अहीं के दल के पास रहल, 18 साल में एक मतलब केहन शिक्षा देलियै अहाँ जे एहिठाम योग्य छात्र नहीं मिलल गणित के, विज्ञान के, अंग्रेजी के, तऽ एहिसँ अहाँके शिक्षा व्यवस्था के तऽ एहिसँ एहि राज खोले। हम सब कहै छी कि बिहार में प्रतिभा के कमी है, बिहार के छात्र दोसर प्रदेश में जाकर अपना प्रतिभा के बल पर दोसर प्रदेश के उन्नति कराबे में एकर सहयोग छै। बाहर जाकर पूरे विश्व में जाओ बिहार के लोग भेट जायत, लेकिन बिहार सरकार के कहै छै कि यहाँ योग्य टीचर नहीं, यहाँ प्रतिभा नहीं। ई डोमिसाइल नीति कहै छै तऽ आब बीपीएससी के कऽ कऽ अरे आपके शिक्षा व्यवस्था के है। हम सब मांग करै छी कि भाई नहीं, डोमिसाइल जे नीति आयल ओकरा वापस लो। बिहार के जे लड़का छै ओकरा बिहार में सरकारी नौकरी भेटे के चाही। अच्छा सर, जे जिला महामंत्री के मौत भेलनि हँ लाठीचार्ज सँ, ओहिके लेल जिला स्तर पर एक दिवसीय धरना देल जा रहल छै। धरना की मांग दऽ कऽ, और अगर मांग नहि पूरा करै छथिन तऽ कए दिन तक ई धरना चलतै? देखू, हमरा सबके जे अहाँ सबके मालूम है कि जे परसू 13 तारीख जे लाठी चार्ज भेलै, एकरा हम पहिले बता चुकलहुँ हँ। ओहिके विरोधमे हमरा सबके पार्टीके निर्णय भेल कि 14 तारीख हमसब काला दिवस मनेबै, जाहिमे काला कपड़ा बान्हि कऽ पूरा जिलाके नेता सब ओकर विरोध प्रदर्शन केलहुँ हमसब। और काल्हि साँझ नीतीश कुमार के पुतला भी फूकल गेल पूरे बिहार में, हर जिला मुख्यालय पर पूरे बिहार में फूकल गेल। आइ ओही क्रम में आइ हमरा सबके हर जिला मुख्यालय पर धरना छल। अहाँ देखबे केलहुँ आइ विशाल धरना के आयोजन भेल और हमर सबके जे जिला के महामंत्री जहाँ विजय सिंह के मृत्यु भेल उनकर फोटो लगायल गेल, हमसब उनका श्रद्धा सुमन अर्पित श्रद्धांजलि हम उनका हमसब देलियै और ये आंदोलन हमसब कऽ रहल छी। बाकी और कार्यक्रम हमरा सबके राष्ट्रीय राष्ट्र ऊपर से दिल्ली से या पटना से जे कार्यक्रम तय हो, हमसब भारतीय जनता पार्टी के सिपाही छी, ओहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब कार्यक्रम।